कहलियौ की से हम जेबै मेला देखै लए, हमर सहेली सब जाइ छै। मेला देखै लए? हाँ। कतऽ गे? उ वाला पहिले जे जाइ रहियै। अच्छा, ओहि गाँव? हाँ। गे, हम तऽ भूले गेल रहियै गे। हमरो बड्ड मन होइया कि हमरा कहने रहथिन उ झरबलिया वाली काकी कि से ये ललमुनिया कनिया, अहाँ जयबै मेला? तऽ हम कहलियै, ये बेटियोके मंगा लेलियै हन आ पुतोहु सब छै तऽ देखल जैतै ओहि दिन। लेकिन हम तऽ भुलाइए गेलियै गे। तेँ तऽ तोरा जे छै से हम ससुरारिसँ एतऽ जे छै से मंगेलियौ। लेकिन तोरा याद नहि ने रहत, हम नहि याद पारलियौ। एहि बेर के मेला जे छै से जइबै ओही गाँव देखै लए। माय। जा जा। हम जाइ छी मेला देखै लए, ठीक छै? ई बताबू ने। हाँ। जिलेबी लेने आब अहाँ सब लए। कन्या, सुनू ने, मेला जे छै से आब अखन अहाँ की जे हमरा माय बेटीके जाय दिअ, अहाँ रहू आ जहन हम ओतऽसँ आबि जायब ने तऽ देखियौ, हमर शौकके आगिमे जलबै लए चाहै छियै। जल दियौ ने, हमरा मेला देखैके बहुत मन करै छै। छटपटी जहियासँ सुनलियै मेला लागतै, तहियासँ जानै छियै, हम पागल जकाँ भऽ जाइ छियै मेला के नाम पागल जखन सुनि भऽ कऽ। जाइ छियै। हमे ससुरारि से नहिरा एलियै मेला देखै खातिर आ हमरा से पहिले अहाँ जाइ छियै? देखियौ, ससुरारिमे रहियै तऽ ससुरारिमे देखै लए जैतियै। कनिया, ओ दौका गाँवमे मैया गे मैया बड़ी दूर छै आ ओहि बेरके दुर्गा जी कहली कि एहि बेरके दुर्गा जीके वहीं दर्शन करबै आ वहाँ जाकऽ पूजा करबै। अहाँ तऽ पुतहु छियै ने, तऽ एतऽ जे छै से अपना गाँवमे बड़का बड़का टावरवला झूला लगलै हन। बहुत बड़ा जे छै से माता रानी छथिन आ एहि बेरके जे महिषासुरके जे मारै छै, एकदम देखबै माताके बड्ड नीक छै माय। अपना गाँवमे। देखियौ, हम दुर्गा पूजामे हमर सहेली सैटा आयल छै, सब सब फोन पर गप भए गेलैया, सैटा इंतजार करै छै। ओहि पचखेलरा मोड़ नहि छै? हाँ। तहिठिना सैटा छै, हमरा जाय दियौ, ठीक छै? कनिया, सुनू ने, अहाँ बात किया नहि मानै छी? अहाँ पुतहु छियै ने, एहि दुआरे हम अपना बेटीके मंगेलियै। अरे तऽ बेटी, अहाँ दुनू मिल कऽ काल्हि परसू देख आयब, ठीक छै? हमरा कनिया, फर्स्ट के दुर्गा पूजा देखै लए जाय दियौ। आइ जे छै से आइ तऽ पहिले दिन छियै। आइ अखन तऽ 3-4 दिन बाकिए छै, कते मेला घूमम। आइ हमरा पहिला दिन, आ हमरा नहि एना जे बाधा बनू। अहाँ जाउ, घर अङ्गनाके सबटा काम देखू आ नहि। हमरा माय बेटीके जा नहि नहि। देखा। माय बेटी अहाँ दुनू टा जेबै देखै लए, हम नहि जेबै। हमरा बाद में चलि जेबै। घर के पुतोह पहिले, घर के पुतोह देखना चाही। घर के पुतोह खुश तऽ सैटा पुतोह पहिले खुश। सास जाइ छै कि पहिले घर के पुतोह जाइ छै, बताबू तऽ? अहाँ बड़ कि ए माय बड़? अहाँ चुप रहू ने, जाउ ने अपन ससुरारि। नहि बाज, नहि तऽ तुरते जे छै से मुँह छुटल छै। एहि भरला पाबनि, एहि दुर्गा पूजाके मेलामे कुछो जे छै से कहि देतै मौगियाके जे छै से बातके। एहि दुआरे तू नहि बाज, तू गमे खा कर नहि कही। चुपेचाप जे छै से पहिले माय बेटी पहिले निकल। सास नहि माँ। लेकिन गे दाइ। सुनू ने, कथी फुसुर फुसुर करै छियै? कहलियै जे अच्छा ठीक छै। अहाँ कहलियै कि ससुरारि से मेहमान पाइ आर देलकौ हन, छौ कि नहि संगे? नहि, हम तऽ सोचने रहियै, मेहमानके तऽ काम ताम थोड़े होइ छै बाहरमे। हम सोचने रहियै कि बाबूजीसँ पैसा लए लेबै। नहि छौ? आब देखिए को रुपैआ माँ। नहि छै। मर्दबा एखन तऽ सुनू ने। हाँ, की बोलू? हमरा तऽ कनि पैसोके जरूरी छै, दियौ ने। आ 5000 छै हमरा लए, सहेली सब आयल छै, कनि 1-2 हजार आओर दए दियौ ने। बुझियौ कनिया, ताबे ओहीमे काम चलाउ बने। हमर अरे। बेटी आयल छै, हमरा लग तऽ खुदे नहि पैसा छै। कहलहुँ कि देखियौ ने, अहाँके ससुरो नहि अयलै हन। ओना कऽ कहलियै यौ, आइ सबेर सकाल पता नहि मर्दानाके तऽ आओर रहै छै, दुनियाके कामे रहै छै, अखन तक नहि अयलै। अच्छा, अहाँ सब इंतजार करू, हम जाइ छी। ठीक तऽ। अच्छा, अहाँ नहि मानबै? अहाँ लगल 5000 रुपया यऽ। आबऽ दियौ अहाँ ससुरके, ठीक छै? आ कुछ पैसा लेबै तऽ तीनू सास पुतोह जायब, हमर बेटियो नहि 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 नहि। हमहूँ। अहाँ सबके संगमे हम नहि लए कऽ जायब, हम अपन सहेली सबके संग गै, घूमबै। ई की बुझलियै? बाजै छै? आ कनिया मनिया बनि कऽ कनिया, आ सुनू, कुछो कुछो माता बीचमे रानी बोलि देबै तऽ माता रानी बेइज्जती से हेतै। दर्शन करबै, माता रानी से मानबै, हे मैया, अहाँ तऽ जगतके जे छै से पालनहार छियै। हमरा पुतहुके एगो नीके नीके जे छै से बाल बच्चा, एगो अचरा खुलि जेतै ये तऽ माता भौजी, फिर अहाँके देखियौ, दर्शन करै लए। देखियौ। हँ, तऽ हम माता रानी से मांगबै। भौजी, जरूर हेने मांगबै। सुनू ने, माँ कते नीक छै। माँ की कहैया, अहाँ खातिर हम माता रानी से बेटा मांगबै। अच्छा सुनू ने माय, हमरा खातिर तऽ मांगै छै, अपन बेटी खातिर पहिले मांगू ने, हमरा तऽ दए देतै माता रानी। देखियौ, बेटियो लए मांगबै। हमरा लेल बेटी आ बेटा बराबरे छै, तऽ तेहने अहाँ पुतहु। ठीक छै, हम 5 मिनट इंतजार करब, ठीक यऽ? बाबूजी के जल्दी कहू आबै लए। दाइ गे। तऽ मानते नहि, मेला ठेला एक देखबे रत्ती करतै। नहि अच्छा। बुझै छै, की कहियौ, जेनाहि आन दिन तोहर बाप जे छै साथी भौजी, रहै छै। एको रत्ती सोचै छ कि से सास आर हमर एते हमरा खातिर करै छै ई। आ एको रत्ती ओकरा बुद्धि आर छै के? कि माय बेटी मिल की भेलौ? की बात की छियौ? आओर अहाँ चलि जाउ, आओर पाँच गो दूरा पर नहि घुमि भेल? अरे तो तोरे काजे ने गेल रहियो, रुपया के इंतजाम में गेल रहियो। गाँव में मेला छियै, मानबही तऽ नहीं? देखबे करबी। गाँव में नहि। कहाँ? एहि बेर के मेला उ दौका वाला गाँव में हम जेबै। अरे बाप रे बाप, अरे कपार जड़ो छो मिया। ई तो अपन गाँव के एतेक सुंदर भयंकर मेला के छोड़ के दौका वाला जे भी आ कपार छी की तू जड़ल पुतोह कि तू छी बेटी। सुनू, हैं? एहन बात अहाँ बजै छियै। नाव लोग तैर जहिया रहिए तहिया तऽ अपना गाँवमे सब दिन जे छै से देखबे केलियै, नैहरोमे देखलियै दुर्गा पूजा, आइ ससुराइरोमे देखलियै, लेकिन एहि बेरके जे छै से दुर्गा पूजा ओहि दुआरे हम बेटियोके बोलेलियै। बाबूजी, एहि हम बेर ओते दूर से एलियै, ससुरारि से नहि रहा तऽ ओते दूर मेला नहि जेबै देखै, सब दिन गामेके मेला देखलियै। देख गामक मेला, देख गामक मेला बढ़िया नहि, हम छै। ओते जेबै। दूर जे जेबही तऽ फेर गाड़ी घोड़ा चाही, ओकर खर्चा अलग चाही, खर्चो पर ने ध्यान देबही। बाबूजी आबि गेलै, आब हम जाइ छी, हमरा बड़ी छटपटी लागल छै, हमर सहेली फोन पर फोन करै छै। लेकिन कनिया हम कहलहुँ, लेकिन बाबूजी अहाँके ससुर मानत तखन ने। हे किया ने मानतै बाबूजी? हाँ, हाँ, हम हाँ। जाइ छी मेला, बुझलियै? मेला कोन, कतऽ मेला, कोन मेला? ओहि गाममे जे मेला लागलै ततऽ जाइ छै, हमर सहेली सब आयल छै। मायके कहलियै तऽ माय कहलकै बाबूजी जाय आबै दियौ छै। ने, की हेतै? सबहक मोन बौआइ छौ आ ई हिनको कनिया मोन बौआइ छनि। ओ गाँव गवाइ कोन जाइके छै? हमरा गाँवमे जे छै बड़का मेला अपने यऽ। हमरा दियौ ने सुनू ने। पैसा मंगा दियौ ने माय। लू लू लू, अहाँ लए जे छै से सुनू ने, अहाँ ला बड़का घूमल घूमल जे छै से जिलेबी लऽ के आयब, रसगुल्ला लऽ के आयब आ गोलगप्पा लऽ के आयब। अरे कतबू लवो चप्पो करबही, बात अबै छै सबटा पैसे पर। तोरा सबके लेल गाड़ी घोड़ा जे हम अखन करबो तऽ ओहिमे हमरा जे छै से 2000 अलग से गाड़ी लागि घोड़ा नहि करैके जरूरी छै, हमरा आ ई 1000 दियौ, हम दू चक्का, ई जेबै। दू चक्का प्यार से हम चलि जेबै। जायत। कनिये दूर छै, तू दौका गाँव जे कहै छी 1.5 किलोमीटर 2 माय, किलोमीटर छै। एना जे अहाँ जमन की छौरी कुमर की जोका जे छटपटी लागैए मेला देखैमे, आब बताबू हमरा लव लतार के तते छटपटी लागै छै। बाबूजी 1000 दियौ जल्दी, हम जेबै। हे कनिया, तू अपन मुंह बंद राख। कहै के एकरा मतलब पास छै, सुनियो 5000 रुपया छै तैयो तोरा नहि देबै पैसा। हे सुन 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 सुनो सुनो, हम कहै छौ ई कनिया किया हेतै औतै? सुनू ने। हे तोरा तऽ मानि ले जे जेबो करबी तऽ सोचबो जे जेबही की करबही केना करबही, हाँ। लेकिन तू हँ आन गाँव किया जेबै? पहिने एकर ने कर, तू अपना गाँव में देख। नहि, एहि बेर नहि देखब, एहि बेर हम नहि। जाइ छी माय बाबू बाबू। हे, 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 घुरा घुरा कनिया, हे बाप, ई कोन बात भेलै? साउस देबे ने कयल अहाँके, अहाँ कहै छियै जे हम जाइ छी। देखियौ हैं? ई जाके की करतै? ई मेला ठेला नहि देखने छै, हमरा आरके जेबै तऽ कनि हे, तऽ ओकरा बूढ़ पुरान छै, बूढ़ पुरान छै, एकरा निकलक चाही पहिने की? अहाँ जे रोकै छियै पुतोहके, आइ काल्हिमे समय साल नीक नहि छै। अगर मीठा बातसँ अगर प्रेमसँ जाय देबै तऽ जाय देबै, नहि तऽ अहाँके वैल्यू उठि जायत, अहाँके इज्जत मान मर्यादा सब माटीमे मिल जायत। अपने बात किछो हेतै तऽ नीक बेजाय गौर खता तऽ हमही बुझबै कि तू जनानी सब हम बुझबी? साउथ छियै ने। हैं? हम साथे जाइ छियै और साथे जेबै, साथे माय। देखबै। हँ। बाप रे देखियौ बाप। अबरी बेर दुर्गा पूजा में हमरा जाय दियौ, हमर सहेली सब बहुत दिन से नहि मिललै हँ, जाय दियौ ने। ना तऽ हम महारगरी, घरमे महारगरी छै। लंका पर टंका बजा देब हम कानऽ एक लागब। बार काल्हि दास आ 9 बार भगता। बाबू, हम की करियै? कहै छै साथे में चलि जेबै, भौजी जाके लिए तैयार हेतौ तबे ने तू जेबी। भौजी अकेले जाके लिए चाहै छै। कनिया, अहाँ हमरे साथे ने जेबै? आब की करबै, चलू। हँ हँ, जैते हम हमरे साथे। अहाँ दियौ ने, अहाँ जे अहाँ जे खैबै से अहाँ जे छै लेबै आ कनि अरे पैदल सच्चे जेबही ने, बाबूजी, जाय लए बुझलिही दहो ने, तऽ ने। गोटी दवाई खाय पड़तौ, पैर फूलि जेतौ। 2 ए बाबूजी, किलोमीटर छै, 4 देखियौ, किलोमीटर भेलै। माता रानी कुछो नहि करतै, बुझलियै कि नहि? दवाई गोटी नहि, ओना जाओ। माता के पूरा- पूजा दर्शन छै, माता करबै रानी के आ बड़का दर्शन करबै, सब झूलुआ सामान पर ठीक भऽ झूलबै, जेतै। माता के दर्शन करबै, एको बड़का रत्ती नहि होइ छै जे हमर अवस्था कम किया भेलै, ना देखियौ। करै छौ, कूदै छै? एकदम जहाँ मेला भेल ठेला भेल कोनो बात भेल तऽ छमकऽ लगै छै, लेकिन छमकऽ भाई लगै छै। हम गोलगप्पा 4 प्लेट जरूर खायब। अहाँ हमे बर्गर और चाउमीन चाउमीन चाउमीन। हमे चाट। चाट। हम रोल रोल। नहीं, पहले पहले मैया के दर्शन कऽ कऽ आ ओहिके बाद कनिया जे हमे जे रहियै नहिरा मे तऽ बुझै छियै ये बौआ, लेकिन पैसा झूला के तऽ पैंच लए के हेयौ, लियौ, एगो कोनो कहलहुँ काज कि हँ। हमे जे नहिरा मे रहियै ने तऽ सहेली सबके साथ मे जे बड़का टावर वाला झूला छलै ओहि पर जे छै से झूलियै। हमरा जल्दी दिअ ने पाइ। बाप रे, ओहि पर हमरा बड़ा डर लागै छै, हमर नाव वाला भौजी, बड़ा पकड़ला। अपना के ब्रेक डांस पर झूल लेबै। ब्रेक पर आ कते ब्रेक फरमाइश जे फेल भऽ जेतै। करियौ छै। नहि होइ छै। कते फरमाइश करी, ई झूला कहै छी, आब जे झूला पर जेबही बुझै छी हार्ट अटैक भए जेतौ। आब अवस्था गिरल, झूला तूला पर नहि झूल। नहीं नहीं नहीं, नहि हेतै एक बगल बाबूजी। बेटी के, एक बगल पुतोह के, बीच में हम रहबै। जल्दी दियौ ने पैसा। जल्दी दियौ ने सब एको जिलेबी। रत्ती बुझिते नहि छै। ई ई की कनिया छियै? ई तऽ कनिया के कनिया तऽ ई भऽ गेलै। 5000 छै, जल्दी जल्दी दुनू के हिस्सा पैसा लियौ बाबूजी से, न तऽ हम कटि जायब, हम चलि जायब, हम चलि जायब, जल्दी करू। दिअ ने जल्दी। तहन बाबूजी सब जाइ छै एते गाम। जिद नहि करहक, आन गाँव नहि जो, ओते पैसा के इंतजाम हम नहि बाबूजी, केलहुँ। कथी लए लोकके खुशी के, मतलब अपन घर के खुशी के छीनै छियै? दियौ ने जल्दी, जाइ छी। बाप रे, बिना गाड़ी घोड़ा के जेतै लोक की कहत जे बड फलाना गाड़ी घोड़ा, मेला में गाड़ी घोड़ा नहि। पैसा नहीं देबै। ले, माय कानऽ लागलै ने। पावन में पावन हम कोई नहीं करै छै। अबे ई तऽ नटुआ छियौ नटुआ ओ कानै चुप छौ चुप तऽ नौटंकी करै छौ एना ही करतौ। नहि, एगो सत्यनारायणो भगवान के जे पूजा होइ ने पहिने नैहर मे तऽ कहै जे नहि हमरा माय बजेलक झूठे नहि कि ने। आब उमर नहि छै, आब नहि जाय देबो तऽ कहिया जेतै? दियौ ने जल्दी, आ काल्हि के मरि जेतै हमर सासू माँ तऽ शौक लागले रहै जेतै मेला दुर्गा पूजा देखै के। ए, सुन ले, हम पाइ दै छियौ, तोरा दै छियौ, तोरा दै छियै आ कनिया हम हिनको दै छियनि पाइ, बुझल कि नहि? हाँ। अहूँके दै छी, लेकिन अहाँ गाममे मेला देखब, अहाँ आन गाँव नहि जाउ, अहाँ नया कनिया छी, अहाँ नहि जाउ। आ देखियौ बाबूजी, कहियो आन गाम नहि जेबै, अबरिये टा जल्दी, हमर सहेली सब इंतजार अरे करै ई छै। सब अबै छै एकरा संगे जे छै साँझ के मेला देखब, साँझ के जे रहै छै केना बहुत कऽ सुन्दर पाइ लगैत लिअ रहै ने छै। आ कहियो कहबै ठीक छै आन गाँव। बाबूजी, हम एही गाँवमे देखम आ रास्तामे जाकऽ साथ भऽ कऽ चलि जायब एतऽसँ। दुनू सासु पुतोह राजी तऽ की करथिन बाबूजी ससुरजी? बाबूजी अहाँ की नहि खुशी मानबै खुशी की केलियै? नहि कहले नहि कि जल्दी पाइ दिअ ने, कनिया अपने गाँवमे रहतै। तऽ हम कनिया नहि ने जेतौ? नहि नहि। बाप रे बाप, ई तऽ आब चूनो तमाकुल ले ई सब पाइ नहि रहऽ देतै, हम बुझै छी। आ एकै दिने तऽ संतोष हेतौ ने। हमरा कर, एना नहि जरूर तकी। बाबूजी। हमे गार्जियन छी, हमरा सब अरे उम्हर नजर कर ने, तोरा बेसी अथी रहै छौ। सैटा दए दियौ ने बाबूजी। दियौ ने। आँय? एठो ओकर की देखै छी, छोड़ ने दही। मतलब कि ओकरा चोरा के दै छियै हैं, ओकर से नहि देतै पैसा मेला देखै लए? अरे चोरा के देलियै हँ, ओकरा कोन बेसी देलियै हँ? जहिना छोट छै जते तेना देलियै ओते हमरो देबै से बेसी दुइए देबै। सौ हम छै, घर के दुइए सौ। पुतोह भेलियै, हमरा बेसी दुइए दियौ। सौ छै। तू अखन नहि गिनहक, तू रास्ता में गिनहिया, देखियह जे मे कते छै। माय के दियौ ने हाथमे। तोरो पैसा माइये के दे। हाँ हाँ, हम लए लेबै माय। हम गार्जियन छी ने, जतऽ जे खर्चा जा रास्ता में हम अहाँके बेटी जकाँ नहि छियै। अबे हे, अहाँ पैसा लिअ, नहि तऽ पकड़ा जेबै, कहतै जे एके बेर। अरे अहाँके बेटी जकाँ दियौ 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 दियौ। देखिए तऽ कनिया के पैसा नहि लेली हती। हाँ, नहीं नहीं नहीं, हम केला कनिया तऽ एही गाँव में रहते, हम तऽ ओहि गाँव तू जेबै। पैसा के बड़ धड़फड़ आदमी छै, हमरा बुझल चल यऽ। दिअ ने यौ। अभी एक सौ रह दही ने हमरा के। रोकू ने। हम चाय ताय पीबै ने, हे तऽ कहै दे लूटि लेलकै है रे बा। हे रे, कटि जेतै, हे रे, तोरा कटि देलियौ तऽ नहि, एक सौ गार्जियन दे ने, 100 माय दे। अच्छा अच्छा, माय से लए लिअ ओहिठाम, माय कहीं बेटी के नहि दे। ओ खर्चा करि 1 लेतै। 2 3 400। 400 तू आधा आधा मेला खरीद लेबही, बाप रो बाप, कपड़ा से हमर अथी कर। माय के चारि आब जाइ छै मेला। लियो लियो, अहाँ राखि लियो, लियो, हम नहि लेबै, नहि लेबै, लियो। अरे नहीं नहीं नहीं, जा कनिया ले, हम कहै छियै।